गोर लागै छी सब आदमीके। आशा करै छी अहाँ सब ठीक है आओर हमहूँ ठीक छी। तऽ एतऽ हम अपन सब घरके सारा काम खतम कऽ कऽ निकलि गेल छलहुँ मन्दिरके लेल। तऽ देख सकै छी हम मन्दिर पहुँच गेलहुँ आओर काल्हि छलै सोमवारी आओर अपना सबमे जे पञ्चमी होइए से काल्हि पञ्चमियो छलै। तऽ हम निकलि गेल छलहुँ पूजा करैके लेल। ओना तऽ हम महादेवके एक लोटा जल पूरा भरि सावन मन्दिरमे जाकऽ जरूर चढ़ाबै छियनि। तऽ देख सकै छियै बेलपत्र सेहो चढ़ेलहुँ। काल्हि छलै सावनके पहिला सोमवारी जे पूर्णिमा सब करैत हेथिन, संक्रान्ति वाली सबके तऽ तेसर सोमवारी छलनि। तऽ हम पूर्णिमासँ करै छी आओर काल्हि सावनके महिनामे हमरा जे छै से की कहै छै सौभाग्य प्राप्त भेटल छलै जे हम काल्हि गोदावरीके घरपर केने छलहुँ। पूजा पाठ करैमे हमरा बहुत मोन लागैए। तऽ चलू देखियौ, दीपक जला कऽ हम फेर एतऽ महादेवके आरती केलहुँ। महादेवके बस एकेटा बात कहै छियनि कि सब आदमीके प्रसन्न खुश राखथि महादेव, अपन कृपा दृष्टि सब गोटापर बनेने रहथि, ताहिके पीछे हमरोपर बनेने रहथि। अगर ई वीडियो अहाँ सबके अच्छा लागल, नीक लागल हैत, तऽ लाइक सब्सक्राइब जरूर कऽ देबै ई वीडियोके। एनाहिए अहाँ सब प्यार दियौ भरि भरिके जे हमहूँ किछु आगाँ बढ़ि सकै छी आओर हम एनाहिए कोशिश करब कि पूजा पाठ आओर जे भी छै ओहिके रिलेटेड हम वीडियो बना कऽ डाली। तऽ एतऽ देख सकै छी हम घर पहुँच।